छोरा सबके लाटमे कतहु हम बाजार सब घुमै लए नहि जाइ छियै। समोसा खिबैत खिबैत तेलके सामान सब खिबैत खिबैत पूरा पेटो हमर खराब कए देने यऽ। एक तऽ हमरा सुलबाइ भेला 10 दिन भेले छलै हन आ फेनो हमर पेट खराब भए गेल। आब कहियो हम छोरा सब कतहु बाजार घुमै लए नहि हम जायब। अरे आँय, कतऽ गेल छली? गेल छलियै बाजार। बाजार? हँ। रे तऽ बाजार गेल छली तऽ एते सौंसे दुनिया ताकि एलियै, तू कहि के किया ने जाइ छही? ए ओना हम छलियै छोरा सब रस्ते में से रस्ते हमरा घीच के लए के चलि गेलै, कहलियै कनि हमरा घर जाय दे, घर पर काम छै, सुबह काम हमरा नहि करऽ देलक गे। रे तऽ से काम जे नहि करऽ देलको तऽ फोनो लगबै छियौ तऽ मोबाइलके स्विच ऑफ कऽ के राखि दै छी, फोनो नहि लगै छौ। मोबाइल स्विच ऑफ भऽ गेलै तऽ की करियै, कमे ने चार्ज छलै, अब चार्ज करतै तबे ने घर आबि तबे ने मोबाइल चार्ज करतियै। छोरा सब सेहो मोबाइल चार्ज नहि करऽ देलकै। अच्छा ठहर, हम आबै छी। कतऽ जाइ छी? आबै छियौ ने माँ। तू कतऽ जाइ छी से तू हमरा नहि कहि सकै छी? इमरजेंसी काम छै माँ, कनि इमरजेंसी हम आबै छी भए कऽ। कोन इमरजेंसी काम छौ से कहि के नहि हमरा गेलही जे हँ ई इमरजेंसी नहि इमरजेंसी छै? आबै छियौ ने माँ, कनि बात बुझ ने, हमरो समझ ने। हम बात बुझबै से तू हमरा कहि के जो ने कतऽ जाइ छी, किया ने कहि के जाइ छी? ई बात कहे वाला नहि छै, केना कहबो, कहैत हमरा लाजो होइ छै। तऽ ए, कोन एहन काज छै जे लाज होइ छौ, हम नहि बुझियै? कहलियौ कि झाड़ा फिर के आबै छी, बहुत जोर से झाड़ा लगल छै, समोसा खाइत खाइत पेट खराब भऽ गेल छै हमर। खेनाइ पिनाइ छोड़ि दै छियै आ समोसे खाइ लए जाइ छी, घरमे अन्न दाना नहि छै? तोरा कै दिन से पेट खराब छौ? गे 5-7 दिन से छोरा सब ने बाजार जाइ छियै ने, होटल के सामान खाइत खाइत बाजार के सामान खाइत खाइत हमर पूरा पेट खराब कए देलक। आइ 10 दिन से हमर पेट खराब छै। अरे बाबू, आँय, तब तो तोही ओहि चौकी तर में झाड़ा फिर देने छली? नहीं नहीं, छौरा सबका काम है तो हम अगे जर जमान भए के हम यहाँ चौकी तर में जाब हो गई लगे। ए, छौरा यार नहि झाड़ा फिरने छलै, नमहरका लोक के झाड़ा फिरला छलै एते। नहीं नहीं, ठहर ठहर, हम आबै छियौ, तू जो, हम जे काम होतो हम झड़ा फिर के हम बाद में कहबो, जो जो ठहर न, हम आबै छियौ, तू हमरा तबाही करैत रहै छी। बकरियो माल जाल पोसनाइ बड़का गुनाह छी। अपना पेटमे खाइयो नहि खाइयो, बकरीके तऽ जोगाड़ करैए पड़तै, ओकर चारा आनैए पड़तै। एक तऽ माय दिमाग खराब करे मना रहै छै आ एक हमर पेट खराब भऽ कतऽ जाइ छियै बौआ दल पुरै लए यौ? नहि बाबूजी, कतऽ दल पुरै नहि जाइ छी, कनि इमरजेंसी काम छै, वएह करके आबै छियै। बाप रे, कोन एहन इमरजेंसी छी, बता नहि सकै छियै? नहि नहि भौजी, कहै वाला बात रहै छै, कहि देब तऽ घिनाइए जायब हमही। बाप रे बाप, बजियौ ने, कहि देबै तऽ कहू घिना जाइए, कोनो घिनौना वाला काम करै छियै से। आबै छियै ने, कनि जल्दबाजी छी तऽ अहाँ कनि बातो समझल करू ने, कोशिश करू ने बातो समझैके। लोटा लए कऽ तऽ लोक भोजे खाइ लए ने जाइ छै, दले पुरै लए ने जाइ छै। नहि, ओ बात नहि छै, आबै छी भौजी 2 मिनटमे। हैया रुकू ने कनि। गोर लागै छी। रुकू ने कनि देर। हम आयब तऽ हम बता देब, अखनी हमरा जा। नहि, नहि, रुकू, नहि नहि नहि, हे बाप, नहि। रुकू, नहि। नहि भौजी, हे गोर लागै छी, जा दे। जा रुकू नहि। नहि भौजी, जा दे, रुकले दै छी, कहूँ ने की कहै छी। कतऽ जाइ छी अहाँ? कनि इमरजेंसी काम छै, कनि बात समझू ने, सिचुएशन गड़बड़ा गेल छै तऽ। कोन एहन इमरजेंसी छियै, कोन एहन गड़बड़ेनाइ से अहाँ बता नहि सकै छियै? ये भौजी, बतबै वाला बाते नहि छै, केना के कहबियै? जा दे ने। अयो कतऽ जेबै कहू ने? आ कहलहुँ भौजी झाड़ा लगल छै, झाड़ा फिरा जा रहल छी, कनि बात समझू ने। माय यौ, भक हे भगवान, हम किया ने गेलियै, एकरा झाड़ा लगल छै तखन सब पूछै छी, बतेबै ने। हम तऽ कहै छियै लोटा लए कऽ ई दल पुरै लए जाइ छै। बाप रे बाप, एहन एहन लोग हम नहि देखलहुँ। इएह दुआरे कहै छी कि बाजारके सामान सब नहि खाइ जाइ जाउ, पेट खराब भऽ जायत। आ ले ने, एक तऽ माँ हमर परेशान केलक, बहुत ही परेशान केलक, आ कतऽ झाड़ा फिरबै? आ नीमन हेतै कि इएह खेतमे बैठ जाइ छियै। आ लोटा कतऽ राखि दियै? लोटा लाइए के चलि जाइ छियै, अने ओकरा चलि जाइ छियै। बाप रे बाप, एक काम करै छियै, लोटाके हम एतऽ राखि दै छियै आ कोनो दोगमे जाकऽ बैठ जाइ छियै। बाप रे भाई, 10 दिन का परेशानी हमर आइए दूर भऽ जेतै। अरे बाप रे बा, निकलबो नहि करै छै आ कब्ज भऽ गेल छै बुझाइ छै। अरे बा रे बा, बाहो, जते बाजार के सामान खलो सब पाछुए बाटे निकले दम लगा के। आहा आब बुझाइए जेनाकि 10 दिनके परेशानी एके दिनामे दूर भऽ गेल। आब कनि आरामसँ करऽ दिअ। बाप रे बाप, पैखाना कते गन्हाइ छै। जते बजरबा सामान खाइ छै सब बुझाइ छै कि नाकेमे ढुकै छै। छी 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 छी। किस केना छीने का क्रिशियल छै तो चल गया ने भैया ले ये कहना वो तो हम पान भूल गेल छै। चल हला के चल चल। आहा हा हा हा, आब तऽ हमर मन दिल आब बुझाइए जेना कि मन हमर शान्त भेल। नहि तऽ बाबू बाजारसँ घर आबै आबैमे तऽ आधा प्राण हमर निकलि गेल छल। कहै छलहुँ किछु तऽ हमरा पेंटेमे नहि पैखाना भऽ जाय। आहा हा, जाइ छी आब कनि पानि छुआ करि लेल। आब हम काने पकड़ि कऽ उठ बैठ करि लेलहुँ से हम कतहु हम जायब कोनो दोस्त यार सब सनक रहब। बाप रे बाप रे, भाई तो जुलुम भऽ गेलै। कह तो अरे बा के एहन धधुआ छौड़ा छलै, एहन अगिलो हर धिया पुता छलै हन से कहू तो भर लोटा पानि हरा देलक हन। आब हम केना कऽ हम गाय धोब? हे राम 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 राम, कतहु कलो दुआर नहि छै, ककरा हम कहबो करबै, केना कऽ कहबो करबै? एना करै छियै, ढेला लए कऽ पोछि लै छियै, सबसँ उत्तम इएह हेतै आ घर पर जाकऽ धोइ लेबै। अबे साले, बाप रे बा। छिया छिया छिया, हाथोमे लागि गेलै। बाप रे बा।